तोड़ नहीं देबो तोरा मौगी बुझली ना तोर मौसी गांव के ला, जाम ना मौसी गाँव झोरा ला झोरा ला झोरा ला इम्हर अरे मौसी गाँव जाइ छै ठीक छै ने कते दिन से कहै छलै मौसी कथी ठीक छै ने मौसी गांव में गे की छै मौसी गाँव में हैं? ओ अहाँके पता है हमरा माय से बढ़ि कऽ मौसी छै भगवान हाँ। माय छीन लेलक तऽ मौसी हमरा अथी केलक नीक बात मैं हम कहाँ कहलो तोरा नहीं छै लेकिन रोज के रोज महीना में 10 बेर कहियो 15 बेर तोरा घर वाला के चिंता नहीं छौ गे हैं तोरा घर वाला के चिंता नहीं छौ जे घर वाला हमरा बिना केना रहतै घर वाला के हमरा खाना केना देतै केना करतै हमर घर वाला कि अहाँके तऽ माय यऽ माय नहि खाना बना सकैए 2 दिन अहाँ लेल तऽ हाँ? कैला बियाह केली कैला बियाह बियाह केला हमरा केलही? तऽ छोड़ि देता मौसिए गाँव में रहिता मतलब 2 दिन हैं? अहाँके माय सम्हारि देत तऽ ताहि लेल हम कै लेल बियाह केलियै हाँ? हाँ, मतलब आब बूढ़ सूढ़ में हमर माय जे छै तोरा हमरा बेटा के खाना हाँ, माय बनेतै तऽ चढ़ैये चचरी पर मे जा रहल यऽ उठि कऽ बूढ़ सूढ़ बूढ़ सूढ़ हमरा माय के गर्द बिके देबो सीधे कहि देलहुँ, तोर ठीक मौसी छै ने, ज्यादा अथी नहि करू एतऽ आबि कऽ ठीक छै ने रास्ता पेरा रास्ता पेरा तो तू हमर हंसा देल है रास्ता पेरा बुझलही ने? तू हमरा हंसा हैं? देलहुँ। आगे कते दिन से कहै छलै मौसी हमर जे आ आ आ आ आ आ आ कौआ जकाँ का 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 नहीं कर बुझलही ने चल चल तोरा हम जे छै केना के हमरा पोसलक हम के गेलहुँ पाललक की के केना बाजार? अथी केलकै हम आ कहलियै कुल घर मौगी- मे हमरा दऽ देलक से रे टुनकी वाला के बियाह हम कहलहुँ देलक मौगिया जे छै कथु बनेने तनेने हैत बनेने बाजार से तने हैत, देखू तऽ- बाजार सँ। कतऽ बुढ़िया कहैया जे ओ तऽ चलि गेल मौगिया मौसी बापक गाँव। नौकर छियै ने बापक चाकर छियै ताहि दुआरे मौगिया भरि दिन खाली चाकरी करैत रहतै देख देख मौगी बड़ बाजै छै एको बाजी तोहन मसा एलुआ लेबऽ गे एको बाजी के तऽ जाए के छलुआ कतऽ से एते लै लेल अकेला छै असगरुआ कतऽ कतऽ जेतै एगो हमही टा छियै अपनो भगवान दूटा मौसी बेटी के देने बारे में अते छथिन। फिकिर छौ हाँ, तऽ रहत वाह ने, रे ओइ मौसिया वाह रे हमर माय मौसिया यऽ, भक्त बाप देबो यऽ। हम डेंगा देबो सीधे हम बुझली ने दोदरा फोड़ देबो सीधे दोदरा फोड़ि दै छै। बुझली ने हैं तोरा भगवान दोदरा फोड़ि देथुन ठीक छै ने हमरा तऽ फोड़ देलक एहन घर हमरा वाला, तऽ फोड़ एहन- देलक हमरा तऽ खा गेलै तऽ भगवान हाँ, खा गेलै। जहिया से तोरा से बियाह भेल हमर हमर तऽ जिंदगी खराब भऽ गेल गे बियाह होइ नहि छलन ताहि दुआरे कहै हाँ, जे कारी चुन बियाह टीका नहि होइ लागे से छलै बचि हमर गेलन तोरा से बियाह भऽ गेल हमर हमरा से और बियाह। जे जिंदगी छलै सेहो जिंदगी खराब भऽ गेल हमर एनाही एहन चाल रहत तऽ नर्क भए जेतौ जिंदगी ठीक छै ने आ देख, एहन माय जे रहत कनिया। सुलक्षणी जे कान भरि कऽ चढ़ा पढ़ा कऽ जे कतऽ मौगी की हगलक के कतऽ ला मौगी मौगी ला की केलकै ला नहि मौगी केलकै नहि सबटा उठतौ अथी भेल के एहिमे रहै की सब रखने छी की सब की हाँ? रखने छै हम अपने लऽ के जायब बैग अगर छोड़। नहीं नहीं अरे हम छुबो अपने लऽ के अगर नहीं जायब छुबोगे हमरा हमर कैला बनेबोगे हमरा ले कहियो घर वाला ले हमरा भेलु ले कहियो घर जे वाला किछु ले। बनबियो गे सुन घर वाला ले कहियो भेलु जे कहियो किछु बनबियो खुला दियो मौसा मौसी बेटी के बेटा के कछबी पेट में होते ए, अपना पेट बुझलियै? में कछबी तऽ अपना माय के पेट में कछबी तऽ अपना बाप के कछबी में तऽ दियौ टुनकी दियौ। वाला नहि तऽ नहि और मारै और छियै कहिए की सकै छै नहि तू? मारै छियै कहिए की हर बेर सकै तोरा छौ? जे छै के तोरा मारै छियौ ने हाँ। हाँ एनाहिते तो घर वाला के जे मारबही ने तऽ एनाहिते भगवान तोरा मारतौ अरे टुनकी बा हम घर वाला के मारै छियै कि तू हमरा मारै छै कि तोर माय बाप पर से ऊपर वाला सब देखै छै ऊपर वाला ठीक छै देखल ने? तें ने देलकौ ऊपर वाला घर तें ने मे देखल देर छै, देखै लेकिन अंधेर देखै नहि। देखै हाथ में देखै, देखै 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 हाथ बगल में में, बगल देखै में। बाजू में टुनकी बा नहि ई तऽ। मौगी नहि तऽ गे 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 तो ओना मौसा कऽ हम मौसी- कहने रहियै तोरा जे मौसा आब। मौसी नहि कहै छौ गे बेटी से ओतऽ रह घर वाला के सेवा करही आब तऽ हमर जिंदगी 2 दिन के ये तेसर दिन में तऽ हम चलि जायब भगवान के हाँ। चल मौगी चल तोरा जे छै लाज विचार हेबे नहि करै छै देखियौ देखियौ की देखियौ चाची पूरा दुनिया तऽ हमर देखे रहल छै अहूँ हँसि दियौ थूक फेंक दियौ मुँह में अबैया तऽ फेंक देखियौ दियौ। की भेलै ना किया अहाँ बजै छियै से कहू तऽ पहिले की कनिया कतऽ बजियै? जाइ छियै की बजियै? मार्केट से अबै जाइ गेलियै मार्केट से जाइ छै ई मौसी गाँव जाइ छलियै मौसी गाँव जाइ छलियै मौसी गाँव एहन ना गाड़ी पर कऽ कऽ चौक पर चढ़ि जैती तऽ नहि ना। से टुनकी वाला के आंती उठल छै आती टुनकी उठल छै बा के बताउ तऽ चाची ये बताउ तऽ मौसी चाची गाँव ये। 15 दिन पर जाइ छै महीना में 15 दिन 10 दिन मौसिए मौसा पास में रहै छै तऽ ओतै बियाह कऽ लेतै हमरा कैला दू कपार पर एलै से कनिया किया एना करै छी से कहू पहिले हाँ, दू ई जे दिन, कहै चारि छथिन दिन से पर किया कैला एना जाइ छियै से पहिले कहू हमर पहिले बात तऽ। सुनलखिन जे एके गो में सुनि लियौ, कहबै तहन सुनि ने लियौ। बुझबै आ नहि कहबै तऽ केना तऽ तखन पहिले ये हमरा से पूछि तऽ लैते एक बार सुनि लियौ। जेना अहाँ से पूछि लेब, देखियौ। हमरा जे ओ कहथिन देखै से ने छियै, हम बर्दाश्त दू दूटा करबै, बैग भरि के लऽ के जाइ बुझबै, छै। से पहिले कहू देखै ने, छियै। दू दिन, हिनका चारि सबके दिन सबके पर पता जाइ छै ने जहन माय नहि छलै हमरा मौसिये मौसा पालि पोसि कऽ बड़का केने छै हाँ, से आ तऽ मौसिये बुझल मौसा हमरा छै। बियाह दान सब चीज केलकै हाँ, तऽ नैहर तऽ उएह तऽ मौसी भेलै। कते दिन से कहै छै आबै लेल आ से जे जाइ छलियै ताहि दुआरे अथी केलकै आ 15 दिन पर हम जाइ छियै दौड़ दौड़ कऽ झूठ कते बाजै छै टुनकी वाला कहै छै जे आठे दिन पर जाइ छै, 15 हाँ, दिन पर जाइ एनाही है, तऽ झूठ लोक जे बाजै छै, नैहर आठे दिन बीमारी पर, पड़तै, 15 दिन की पर बात जाइ छै कि लोक अहूँ अपना घर वाला के मुंह में कहै छी ठकि देबै मुँह देबै ठकि देबै। बीमारी घुसतै कहै छियै हाँ। कहै नहि केओ छियै, पत्नी सुनू कहै पहिले। छै घर वाला के नहि कहै छै, लेकिन सुनू, नैहर जाय के जे मोन छै तऽ एना नहि ने जाउ नैहर, बुझलियै? मैं कौड़ा कान छै भरैत नैहर रहै छै, पता नहि की दुनू में एकटा फुसुर हम कौड़ा फुसुर छै फुसुर करैत आ रहै ऐसे घर मैं गिनाइ कान छै कि भरैत नहि? रहै नहि कहतै जे एकरा घर में हम जाइ सासुर छी में ककरो सुख टोल नहि पड़ोस छै। ककरो समाज देखियौ कहै के कनिया, नहि। सुनू, कहै छी, सासक जगह सास के जगह छै, पुतोहुआ जगह पुतोहुक जगह छै, घर वाला के तऽ जगह हम घर तऽ नहि वाला के कहै जगह छियै छै। जे माय के छोड़ि बुझलियै दिही, ने? बाप के छोड़ि दिही ने। हँ, किया कहबै लेकिन छोड़ि माय कहै छै दै ने, लए? पहिले हरदम कहू। मौगिए लंग, मौगिए के कोच्चा में घोसियाल दै छै, मौगिए लंग घोसियाल दै छै। तोरा हम कहै कहै ई छियै कोनो बात भेलै जे बियाह दान की होइ बा छै हमर लोकके? बात सुनते तखन एहने दिमाग सुनू हमर पहिले, मेन बात छै जिंदगी देखै जरल छियै। रहतै, गे दुर्नीति वाला। धीरे बात कनिया, ई एहन किया छथिन जे एना पूरा बाजै गाँव में छी तो? फेर ढिंडोरा सुनू पीट देथिन। बौआ, अहीं सब सौंसे हमरा घरक खिधान से एते जाके कुछ एकटा बात सुनि लै छै कनिया तऽ ई सौंसे गाम कऽ दै छथिन। हम ओहन लोक नहि छी, हम हम बुझलियै? मौगी छी, मौगी के काम होइ छै मौगी के अंगने काम अंगने नहि होइ छै। घरे घरे जाके जतऽ- फुसुर सुनू, फुसुर करऽ जतऽ के। चौक चौराहा बैठे हमर मौगी हेबै, बिगाड़ि देलक ततऽ मौगिया एते सब। की कहै छै, हमर जते मौगी दूर बिगाड़ि मौगिया देलक बिगाड़ि मौगिया देतै। सब। सुनू, ओहि मौगिया ककरो- सबके हम बज्जर मौगी तऽ खसतै। बिगाड़ि देलकै, अहाँके के बिगाड़ि अरे देलक? ककरो कोइ नहि हाँ? बिगाड़ै तोहर छै, मौसा मौसी बुझलियै ने? तोहर मौसा मौसी खा गेल हमरा। मौसा मौसी खाए के नहि, यहाँ के कथी घरे लए से मौसा माय बाप मौसी के है पड़ैत रहै। कनिया, झगड़ा नहि करू, ठीक छै सुनू ने? पहिले। आब जहने ओ छथिन तहने नहि अहाँ बनि जाउ, बुझलियै? हमरा कोनो चीज जकाँ नहि भऽ शान्त सकै छै। कोनो चीज हमरा शान्त जकाँ कहियो नहि भऽ सकै छै। बुझलियै ने? सुनू, रास्ता से नैहर जाउ, अथी मौसी गाम जाउ, बुझलियै? पोसलकै पाललकै सब एक कुछ बात केलकै। कहू तऽ एहन ककरो तऽ घर वाला होइ मौसिये छै? बुझलियै ने? ये चाची ये, माइये छियै ओहो। एकटा बात बताबू तऽ आराम से दू दिन, चारि पूछै दिन छियै। पर कथी लए जायब आ से पहिले चुपू कहू। ना, अहाँ नैहर क्या बाजी जाइ छियै साल में? क्या बाजी हम जाइ छियै? देखियौ, हम अखन की कहै अरे छै, देखियो आयल सुनियो छलियै, नहि बाजू। सुनू पहिले। अरे देख क्या बाजी जाइ छी साल एते में? आमिल पीबै तऽ हेतै? से पहिले कहू। तऽ आम हँ, दिया मुँह खा लै छी। शान्त करू ने। क्या बजे आँय? क्या आम बाजी दिया जाइ खा लै छी? छी। क्या बेर जाइ छियै साल में से पूछै छियै। साल में कए बेर जाइ छियै? जेना समय अबै छै तेना जाइ छियै। दू बेर चलि जाइ छियै, तीनो बेर चलि जाइ छियै, आब हमर मौगी चारो बेर देखियौ, चलि जाइ छियै। आब हमर आँय? मौगी के देखियौ क्या आब बाजी कोनो जाइ ई छै। ठिकाना तऽ नहि छै जे कए बेर चलि जाइ छियै, नहि चलि जाइ छियै। पिछलो हफ्ता से गेल पहिले रही कहू ने? ने। कतऽ गेल कहली ने रही हमर पिछला हम हमर हमर मौसी जे छै चचरी पर चलि गेल छलियै, बाद में पता तोहर चलि माय गेल। चलि जेतौ चाची, देखै तोहर छियै? बाप चलि जेतौ चाची। ई चाहै छै, उकटा उकटी ई चाहै नहि करू, छै बुझलियै? हमर जे हम बात खुला सुनू। रही। घरे जाउ, बुझलियै? घर में जाकऽ बढ़िया से विचार ई कऽ कऽ टुनकी वाला हमरा पूरा तखन गाँव में की कहै छै बेइज्जत जे, कऽ रहल बुझलियै? यऽ। ई बकरी सबसँ सब हमरा जकरा बदनाम वाला कऽ रहल की यऽ, लऽ लेलहुँ टुनकी हन? बा नहि आ तऽ। पीछा आगाँ आगाँ कनिया जाइए, पीछा पीछा अहाँ जाइ छियै, ई बैग उठा कऽ ककरो निकलल घर वाला छै, छै? से कहू पहिले। की करिए चाची, आँय? हमर तऽ जिंदगी जे छै ने चरवाहा भऽ गेल। चरवाहा बुझलियै? भऽ गेल। चरवाहा जिंदगी अभियो हम की नहि भेलै, कही, अभियो ककरो दुख जिंदगी नहि कहि सुधारि सकै लिअ। छियै। कुमार छलियै तऽ कते सुन्दर छलियै, बियाह होते माता हाँ, अहाँके की भऽ अहाँके गेल तऽ से पता पहिले है ने? कहू ने। आइ अहाँ उचित बात आँय? बजलियै। देखियौ, देख ले, सुन ले ही मौगिया, देख, चल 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 चल। जाउ, बुझलियै? अभिये हमर बौआ देखै छै कतऽ कहाँ चलि गेलै हन, ओकरे खोजै अहाँके लए बौआ जाइ एना तऽ छियै, छिछियाइत बुझलियै? रहैया जेना हमर मौगी आँय? छिछियाइ छै। टुनकी बा नहि बुझलियै? तऽ। छिछियाइ छै, जेना जाउ घरे चलि जाउ आ बढ़िआँ से बात समझि कऽ आ तखन की कहै छै जे जाइए ये के मन चाची। छै तऽ जा देबै बौआ, बुझलियै? आ एना झगड़ा नहि करू, हूँ? बताउ, आ फेर जायब एकटा- संगे आ 2 दिन पर नेने चलि एबै। एकटा होइ छै आँय? पूरा गाड़ी बुक कऽ दैते चलि जैतै, सालमे भेलै कोनो एहन सन बात भेलै तऽ जेतै। बताउ, हफ्तामे महीनामे जे छै 15 15 10 10 नहि, दिन रहै हफ्तामे छै। कैला जेतै? अपन हमरो घर माय चिन्हतै बीमार कि छै, नहि? रहै छै। से तऽ हँ? देखै छियनि जे अहाँके माँ बीमार रहै छथि, से जा कहू चाची, पहिले। उम्हरे हैत अहाँके आँय? बेटा छिछियाइत हँ हैत, जाउ। ठीक छै, जाइ छियै खोजै लए, अहूँ जाउ घरे।